देखो देखो ये गर्मी का हाल। ये सीन कट नहीं होना चाहिए। आ इस उस करते करते जेबे। Hello guys, good morning, hi, नमस्ते, नमस्कार, प्रणाम, जय सिया राम। आई देखे छी हम एते सजल धजल छी कैला कैला डरकस लूज भ गेल, डरकस लूज भ के नीचा गिर पड़ले। ई कथी है? हटा, डरकस तरकस नहीं लगेबे। कैला कही कैला कैला त आई गीत के शूटिंग है या कोन गीत के शूटिंग से दीदी गायब के सुना भेलै कोनो कुबजी सौतनिया छमकी उठलै दोनों पैरक पैजनिया। पाबन के गीत है गाइस। हम सब जाइ छी तैयार श्यार भ के एकदम बढ़िया सुंदर दुल्हन बन के गाइस। दुल्हन तो नहीं कहबे, दुल्हन के दोस्त कहबे। देखियो मेकअप ऑलरेडी छली बन। बहुत गर्मी है गाइस, गर्मी से हालत खराब। देखी छी पसीना पसीना, हाय गर्मी, पसीना में हसीना। वही पानी पानी मैं पानी पानी हो। चश्मा के काम नहीं अभी। जाइ छी अब शूटिंग शुरू करब। बहुत डेंजर गर्मी है गाइस, डेंजर, एकदम डेंजर। कभियो कुछो भ सके, तेहन गर्मी है गाइस। कभियो कुछो भ सके, कोई गिर पड़ सके। अति सबसे पहिलका नंबर मेरा है। हाँ, सबसे पहले ई गिरते, सबसे पहले हम गिरस। हमर मुंह में पसीना देखनु कते है। मतलब मेकअप हम डरा डरा के एकदम कम मेकअप के लिए डरा के एकदम भेल। गाइस देखियो हमर डरकस पेट, देखियो डरकस देखियो। हमरा लाज नहीं लगी है गाइस, निर्लज छी। लाज लगती त कलाकार थोड़े रहती। आले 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 हल्ला करी होता से। हाँ ये कौन है? हम है, यम है, यम है। तुम सब्जी जे आइ खराब भेलो। बहुत दिन के बाद मन में जो रूम पर एते गाइस। आई छोटा पहलवान भिड़ल है सब्जी बनावे में, कहल के आई सब गोरा के हम बना के खिएबे सब्जी मात्रे। हाँ कुछ एमर एमर भले तो गोली खेते। चलू गाइस पूजा करे बजे बजबे है। चलू भाऊजी, ए भाऊजी, हाँ भाऊजी, पूजा पूजा करू, आराधना करू, अर्चना करू, श्रद्धा करू। जय हो अंसा देवी की जय हो, जय हो, जय हो, जय हो, जय हो। नहीं हमरा सबके नहीं लगे है। ले ले न कर ना, हमरो हमरो कर दे। हम सता सता न मना करी तो से। जय हो, जय हो बाबा मुख। संजू भैया, हाय, हर हर महादेव। केना के बाकी है? के बाकी है? प्याज कौन कटवा? के बाकी है? दाई प्याज कौन कटवा? प्याज कोनो कटते? प्याज कौन कटते? कौन प्याज? आज तू जे कर जो पीपी आई खाना बनबे सब कोई के लागे। तरकारी मात्र आई पीपी खाना बनबे है, आधा खाना। हम गर लागि छी, अहाँ सब गर लागि छी। आशीर्वाद खुद को जो यूं दे दिए। ए बाली बाली कलकतिया वाली, बाली बाली कलकतिया बाली में बाले कलकतिया बाले। बहुत गर्मी है गाइस, पानी पे पानी सब गरा पिए, पानी पी के जाइ छी। आब शुरू भ गेलै खलिए पेड़ जाइ छी गाइस, खलिए पेड़, खलिए पेड़ जाइ छी। सरो जाइ है लेकिन सर चप्पल लगा के जाइ। सर अभी घर के गेटअप में है। सुन ना, चप्पल लगा के जा सकै छी। आय चप्पल लगा के जा सकै। रास्ता में खोल लेबै? नहीं। कथी चप्पल लगाइए के जा सकै छै। ई फूल लोढ़ी भेलै, फूल लोढ़ै ला जाइ छै त लड़की सब चप्पल लगा के नहीं जेती तो आकर पाथर गड़ते घाव भ जेतै, घर वाला पिटबे करते। आह इस उस करते करते जेबै बिना चप्पल के ना गाइस, है कि नहीं, है कि नहीं, है कि नहीं, है ना, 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 है ना। देखो गाइस ये हमर ब्लॉग नहीं सिखा के ब्लॉग है दीदी के। हम सब जाइ छी शूटिंग करला, देखे छी टोली गैंग घूमे, कल के हमरा ब्लॉग बना देला लेकिन हम अपने ब्लॉग बना लिए। ये सीन कट नहीं होना चाहिए, अभी तो वीडियो में 22 देसी नहीं तो फिर बाद में काट देते। देखो गाइस देखो रोल एक्शन चल। कांठे चंजू यो कनी पछा जाओ। देखी केना चलते। हां ल भय देले रोल एक्शन। गर्मी से फाट गेलै। हवा बच्ची गर्मी दुनु के पसीना पोस आ दुनु में तू सरी ल ले हल्का एदा हल्का टपेट है मर मर गया कोई तली सुन्नी के गाछ है। हां है पप हम सब नहीं छी ना जन धाई धाई ओकरा ओकरा पप ल खड़ा बिना सर ल ल ए दुनु के करा देख की करा के एक बार आगा देख के दुनु के आई कांटेक्ट होय छै। हम सब नहीं छी एकरा दुनु के बियाह ही बनेने छी सब कोई हो, सब कोई हां लीक हो भ जतै नहीं त ई मात लागि हमरा उ सब नहीं पता। ई लेंस के बढ़िया है की न रोल हमरा थोपड़ा संग हम अंगना मेला चंपा चमेली चंपा चमेली चमकी उठलै चमकी उठलै होले होले ई चढ़िया चमकी उठलै होले होले ई चढ़िया चमकी उठलै होले होले ई चढ़िया। गाड़ी आ रही है साइड में। देखो गाइस हमर दीदी पिता आ गेले गाइस। देखो ऐसा गीत गाबै गर्मी से बुरा हाल पूरे कॉमेडी आर्टिस्ट सबका। देखो देखो ये गर्मी का हाल। एक चल गीत को बीच में रोक के बुलाया है। चलो चलो ला तू तीनों नीचा रख ला आओ घासो काट ले जो करे राख फुल्ली। हां तो वो है वाइट में के ना गाइस की कहू गर्मी से एते बुरा हाल छै, लेकिन मन करे छलै कथी करू कथी नहीं। मेकअप तऽ साफे टिकल नहीं है, मुँह पूरा भूत जगह लगै छलै, मोन एते पिताइ छलै गर्मीसँ, तैयो कथी करू पुष्पा राज के स्टेप कऽ कऽ अपना आपके भुलबै छलै गाइस। बहुत बहुत पीत लड़ै छलै गर्मी के कारण से, ककरो मेकअप नहीं टिकलै, एते पसीना आबै छलै, एते पसीना आबै छलै, तैयो कहलियै अच्छा करही के है तऽ करही के है, ओते टेंशन नहीं लैके है। हाँ तऽ अरुण ककरो जोरे बतियाइ छलै तऽ हमसब सोचली कनका अंगार का अंबर सा लगता है मेरे सामने, तो ई आदमी आपके बीच में डिस्टर्ब कर देलकै, फेन उ कह के अंगार का अंबर सा लगता है मेरे सामने। हमसब झूठे के स्टेप करै छलियै, हम कहलियै कनका रील्सो भऽ जेतै, लेकिन एकर अथी ट्रेंडिंग तऽ चलि गेल है ताहि दुआरे तैयो हमसब करै छलियै। गाइस केहन लगलै अहाँ सब कमेंट में जरूर कहब गाइस। आप फेरसँ गीत शुरू होयवला है। गिम्बल लागल है त कते रेडी एक्शन। अब दिए नीचा। हां कहाँ देखी लिंच हम डांस की आवाज आवाज रोल कर देखा भाई लिपस्टिक वाला ये लेना क्या कर रहे हो तुम लोग? बोलते खत्म हो गया। हेलो गाइस, त गीत होय छले, गीत के आधा गीत भेलै तकर बाद सबके भूख लागि गेलै। अभी त कुछो नहीं खैने छलै गाइस, तै दुआरे आइ दही चूड़ा खाय वाला दिन छलै गाइस हमरा सबके एम्हर। तो हमर वाला उठा लेल की आषाढ़ 15 गते दही चूड़ा खाय वाला दिन, दही चूड़ा आम चीनी खाय वाला। त सबके लागि दही चूड़ा मंगैने छी गाइस, सब गोरा मिलके खाय छी गाइस। खा लेली, सब खा लेली, हम पछुआ गेली। दही चूड़ा आम खा रहे हैं हम। दीदी दही चूड़ा चीनी आम यो हमरा बड़ निक लगैया। दही चूड़ा चीनी अचार आम सब गोरा खाइ छी यार। ओके तो साथी सब खा पी के हम सब फिर से गीत शुरू कैली। गीत केला के बाद हम कन मनी रील्स बनैली। अहाँ सब इंस्टा पर देखने हेबै, जिंदगी एक सफर है सुहाना, गया गया अब सासू का जमाना। तो ये हम रील्स में देखने चली तो हम कहलिए अपने सब बना लै छी कनि मैथिली में अपन। तो हम रील्स बनैली कलकत्ते वाली जोड़े अंसा मनसा जोड़े, तकर बाद फेनो मनसा जोड़े हम रील्स बनैली। अहाँ सब इंस्टा में देख लेब जते रील्स बनै छी सब। इशिका भुजेल और फूलो देवी के नाम से इंस्टा पे हमर है, अहाँ सब जरूर फॉलो करब हमरा। तो चलू ब्लॉग नीक लागल है तो लाइक शेयर सब्सक्राइब जरूर करब। Thank you so much for watching. और ई जे गीत अखन शूटिंग देखली अहाँ ब्लॉग, ओ अरुण विजय ऑफिशियल पर रिलीज भऽ गेलै, जाकर जरूर देखब पाबनि के गीत। बाय।